टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगक के स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम सब लोगक के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अंतिम प्रभाग में पहुंच गेलहुँ हँ, अर्थात व्यवस्था विवरणक अंतिम पोथी के प्रभागक दिस हमरा लोकनि छी। तहन एहि बातक अहाँ सोझ रूपे एना बुझि सकलहुँ हँ कि एहि पोथी के अंतिम अध्याय में आजुक दिन हमरा लोकनि पहुँचब। अब हमरा संगे अहूँ खोलि लिअ एहि पोथी के 33हम आ 34हम अध्याय। अपन मृत्युसँ ठीक पूर्व मूसा अपन लोकक जौर कऽ कऽ ओहि सब गोटेके आशीर्वाद दैत छथि आ जे आशीर्वाद मूसा अपन मृत्युसँ पूर्व इस्राएली लोकके देलनि तऽ ओ सब इएह थिक। एहिठाम एहि पोथीक आरम्भ एकटा ऐतिहासिक पोथीक जकाँ भऽ रहल अछि। जेना हमरा सब कोनो पोथी पढ़ैत छी तकर आरम्भ होइत जेना हमरा लोकनि देखैत छी, ओही तरह हमरा लोकनि एहि अध्यायके आरम्भ एकटा नवीन पोथीक जकाँ देखैत छी। जेना हम अहाँके आरम्भमे बाजने छलहुँ हेँ कि आजुक दिन हमरा लोकनि एहि पोथीक समापन कऽ रहल छी, मुदा आरम्भ एहि द्वारा बाजि रहल छी कि हमरा सभक जिनगीक आरम्भ परमेश्वरक आशीष पयलाक बाद होइत अछि। तहन एहि अध्यायके छठम पदमे एहि तरह ओ कहैत छथि कि रूबेनी के आशीर्वाद दऽ कऽ ओ ई कथाक आरम्भ करैत छथि। रूबेन नहि मरैक, मुदा ओ जीवित रहैक, एहिके बादो हुनका एहिठाम लोक कम रहनि। एहि पदक एक बेर आर कनि ध्यान दऽ कऽ देखियौक। रूबेन नहि मरैक, मुदा जीवित रहैक, एहिके बादो हुनका एहिठाम लोक सब बड कम रहनि। हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि हमरा सभक जनसंख्या बहुत कम अछि, अर्थात हमरा सब परमेश्वरक लोक जे कहाबैत छी हुनक संख्या बड कम अछि। एहिके बादो पिता परमेश्वर कहैत छथि कि अहाँ डेराउ नहि, किएक तऽ हम अहाँ संगे छी। यैह बात आजुक दिन मूसा अपन लोकके कहैत छथि, किएक तब एहि संसारसँ हुनका जायके काल आबि गेल छनि। अर्थात मूसा एहिठाम अपन समस्त वंशजके एहि बातक आशीष देबाक लेल बजौने छथि, जाहिसँ ओ सब परमेश्वरक महिमा आ हुनक व्यवस्थाके अधीन रहैक आ व्यवस्था काज करैत रहैक। हमर भाय बहिन, ई एकटा बड नीक गप थिक। यहूदाके ई आशीर्वाद मूसा देलनि, हे प्रभु, अहाँ यहूदाके सुनू आ हुनका सभक हुनक लोकक लग पहुँचा दियौक। ओ अपना हेतु स्वयं अपन हाथसँ लड़ताह और अहीं हुनका द्रोहीके विद्रोहके खत्म करबनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी मूसा आशीर्वाद दऽ रहल छथि अपन लोकके कि हे प्रभु, अहीं धन्य छी, तैं प्रभु अहाँ एहि गोत्र सबके आशीर्वाद दियौक, एहि द्वारे हम हिनका सबके एकठाम जौर कयने छियनि। किएक तऽ प्रभु हिनका सभक लग ओ सामर्थ्य नहि छनि जे सामर्थ्य अहाँक लगक अछि। हमर भाय बहिन, एहिठाम यहूदा बड पुरस्कृत आ सम्मानित आ पवित्र गोत्र छलाह, जाहिसँ हमरा लोकनि मसीहक आगमनक बाट देखैत छी। आगूक पवित्र पोथीक अध्ययनमे ई बात सत्यापित होइत अछि कि हुनके वंशसँ मसीहक आगमन एहि संसारमे होइत अछि। आ पुनः लेवीक विषयमे मूसा कहलनि, अहाँक तिमुस आ उरीम आ अहाँक भक्तक लोगमे अछि, जिनका अहाँ मस्सामे परखि लेलहुँ हेँ और जकरा संगे मरेबाक नाम सोताप अहाँक बाद विवाह भेल रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मूसा ओहि बातक स्मरण इसराइली सबके दिया रहल छथि, जाहि बातक स्मरण हुनका सभक जिंदगी में भेनाइ आवश्यक रहनि। हमरो सभक नित प्रतिदिनक जिंदगी में ई बात बड़ जरूरी अछि कि हमरा सब प्रभुक स्मरण राखी। काल्हि तऽ हमरा सब प्रभुक स्मरण कयने छलहुँ हेँ, मुदा आजुक दिन हुनका अपना जिंदगी में स्मरण कऽ रहल छी कि नहि, ई बात जाननाइ बड़ जरूरी अछि। ओ याकूबक अहाँक नियम और इजरायलीक अहाँक व्यवस्थाके सिखायत, अहाँक आगू धूप आर अहाँक वेदी पर सर्वांग पशुक बलि ओ करताह। एहिठाम मूसा ओहि बातक प्रभुक बता रहल छथि कि हे प्रभु, हमर लोक अहाँक स्मरण करता, किएक तऽ अहाँ हुनक परमेश्वर थिकहुँ हेँ। एहि बातक विषयमे एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि मूसा अपन लोकक कनिक बढ़ा चढ़ा कऽ बता रहल छथि, मुदा दोसर विद्वान एहिठाम कहैत छथिन कि मूसा एहि द्वारा एहि बातक बाजि रहल छथि जाहिसँ हुनका मोनमे ई बात आबैक कि परमेश्वर एहिठाम सब किछु छथि आ हमरा सब एहिठाम किछु नहि छी। हे प्रभु, हुनक सम्मति पर अहाँ हुनका ध्यान देबनि आ हुनका आशीषित करबनि आ हुनक हाथक सेवाके ग्रहण करू आ हुनक विरोधीके आ बैरीके तकर जे कमर बड मजगूत छनि तकरा अहाँ कमजोर कऽ दियौक। एहि बातक अहाँ व्यवस्था विवरणक पोथीके अध्ययनमे पाबि सकैत छी, 33 अध्यायके 11 पदमे। एहिठाम मूसा ओहि बातक अभिव्यक्तिकरण कऽ रहल छथि जे सम्पूर्ण मनुख जातिके शान्तिके लेल बड आवश्यक रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे सौभाग्य प्रभु यीशु मसीह हमरा सभक जिंदगीमे देने छथि कि हमरा लोकनि सच्चा ईश्वरक चिन्ह कऽ हुनका पाछाँ पाछाँ चली आ हुनक अनुसरण करी जेना ओ बतौने छथि। ई बात हारूनक भेटल रहनि, बा एना कहियो कि एहि बातक सौभाग्य ओहि कालमे हारूनके भेटल रहनि। मूसा एहिठाम व्यवस्थाक ओहि बातक बता रहल छथि जे इसराइलीके समस्त गोत्रक लेल बड नीक रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर एकटा एहन राष्ट्रक निर्माण कऽ रहल छथि जे राष्ट्रक परमेश्वरक आवश्यकता अछि। हमर भाई बहिन, हमरो सब अपन समाजके एहि तरहक निर्माण करी बा एना कहियो एहि तरहसँ अपन समाजक बनाबी जे अपन समाजमे जे कोनो तरहक कमजोरी अछि, कोनो तरहक गड़बड़ी अछि, तकरा साफ कऽ कऽ, तकरा शुद्ध कऽ कऽ एकटा परिष्कृत समाज, एकटा नीक समाजक निर्माण करी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मूसा अपन व्यवस्थामे सम्पूर्ण संसारके आ सम्पूर्ण मनुख जातिके एकटा नीक समाजक निर्माणक हेतु उत्प्रेरित करैत छथि। एहिठाम जे गोत्र छथि ओ छलाह एप्रेम, जे मनस्सेके छल, आ एहिठाम अहाँ 24 पदमे देख सकैत छी कि मूसा एहि आशीर्वादक हुनका दऽ रहल छथिन, किएक तऽ हुनको आशीर्वादक आवश्यकता रहनि। हमर भाई बहिन, हमरा सबमे एहन केओ नहि छथि जिनका परमेश्वरके जरूरत नहि छनि बा हुनक आशीषक जरूरत नहि छनि। आ पुनः आशेरक विषयमे मूसा कहैत छथि, आशेरक पूतक विषयमे आशीष पाबेक आ ओ अपन भैंसमे प्रिय रहैक और अपन पाँवके लेल ओ एहिठाम डुबाबेक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मूसा अपन सब गोत्रके अर्थात इसराइलीके समस्त गोत्रके एक एक कऽ के बजाबैत छथि आ हुनका आशीर्वाद दऽ रहल छथि। एहिठाम मूसाके दिससँ परमेश्वरक आत्मा काज कऽ रहल छथिन, अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि ओहि तथ्यक एहिठाम रुचिपूर्ण घटनाके बतायल गेल छैक। एहिठाम जे बात भऽ रहल अछि ओ कथा थिक परमेश्वरक महिमा आ तकर निवारण। हमर भाई बहिन, जँ अहाँ परमेश्वरक संगे छी तऽ अहाँक समस्याक निवारण परमेश्वरे करताह, कोनो मनुखक ऊपर अहाँ विशेष विश्वास नहि करब। सेहो एहि बातक एहिठाम मूसा जे परमेश्वरक नीक लोक छलाह एहि बातक बता रहल छथिन। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ कहैत छथि कि हे यशीरून, परमेश्वरक तुल्य आर केओ नहि छथि। ओ अहाँक सहायता करबाक हेतु आकाश पर आर सब ठाम एहि बातक देखाबैत छथि कि जतेक आकाश मंडलमे किछु छैक ओ परमेश्वरेके दिससँ छैक। तहन जे एहि समस्त आकाशक निर्माता छथि, सरंगमे जे किछु अछि हुनके दिससँ बनल अछि, तकरा दिस अहाँ आनाकानी नहि करू। अनादि परमेश्वर अहाँक गृहधाम छथि आर नीचाँ जे सनातन भुजा छनि ओ अहाँक लेल अछि, अर्थात परमेश्वरक सनातनक भुजा अहाँक सहायताक लेल तैयार अछि। तहन ओ शत्रुसँ अहाँक बचौताह आ जँ कोनो तरहक तकलीफ अहाँ सभक जिनगीमे भऽ रहल अछि, ओहि सभटा तकलीफसँ ओ अहाँक दूर करताह। इस्राएल निडर बसल रहतैक आ अन्न आ कोनो तरहक नव दाख मधुक हुनका देशमे कमी नहि होइतैक। याकूबक सोता असगरे रहैत अछि और सरंगसँ ओस बरखैत अछि। हे इस्राएल, अहाँ कतेक धन्य छी! हे प्रभुसँ त्राण पाबैवला प्रजा, अहाँक तुल्य के छथि? ओ अहाँक सहायताक लेल ढाल और अहाँक प्रतापक लेल तरवार बनल छथि। एहिठाम पिता परमेश्वरक महिमा करैत मूसा अपन लोकके बता रहल छथिन कि अहाँ सब किएक घबराबैत छी, किएक तऽ अहाँक बचाबैवला परमेश्वर स्वयं ढाल आ तरवार बनि कऽ अहाँक सन्मुखमे छथि। तहन हम तऽ अहूँसँ इएह बात कहब कि अहूँ नहि घबराउ, किएक तऽ परमेश्वरक प्रजा अहाँ बनि गेलहुँ हेँ, तहन प्रभु अहाँक संगे छथि, तहन चिन्ता किएक कऽ रहल छी? अहाँक शत्रु अहाँक बड़ाई करताह आर अहाँ हुनक ऊँच स्थानक रौंदब। एहिठाम व्यवस्था विवरणक पोथी तकर 33म अध्याय आ 26 पदसँ लऽ कऽ 29म पदक अहाँ अध्ययन कऽ रहल छी। एहि पदक एक बेर आर देखियौ, ओ कहैत छथि कि अहाँक शत्रु अहाँक बड़ाई करताह और अहाँ हुनका संगे हुनकासँ ऊँच स्थान पर बैसब, किएक तऽ अहाँ शत्रुक स्थानके रौंद दिबैक। एहिठाम मात्र इसराइलीक एहि बातक ओ अवज्ञा करैत कहैत छथि कि जँ अहाँ अवज्ञा करब, जँ अहाँ एहि बातक नहि बुझबैक, तऽ निश्चित रूपेण अहाँ तकलीफमे पड़ब आ जँ परमेश्वरक अहाँ संगतिया बनि कऽ हुनका संगे रहि रहल छी, तहन प्रभु अहाँक ऊँच स्थान पर बैसा देताह। अहाँक दुश्मन किएक नहि केतबो ऊँच स्थान पर रहैक, ओ अहाँक सन्मुखमे नहि टिकताह। एकर सोझ अर्थ इएह भेलैक जे विद्वान सब कहैत छथिन। हमर भाय बहिन, ई बात बड नीक अछि कि प्रभु अहाँक संगे छथि आर अहूँ परमेश्वरक संगे रहि रहलहुँ हेँ। अध्याय 34 मे हमरा सब मूसाक अवलोकन मे एहि बातक देखैत छी कि हुनक मृत्यु आ हुनक जिनगी आ हुनक काज जे कतेक महान रहैक। हमरा लोकनि जखन हुनक आरंभिक कालक देखैत छी तऽ हुनक जिनगी बहुत नीक नहि कहल जेतै, किएक तऽ ओ परमेश्वरक संगे चलनाइ आरंभ नहि कयने छलाह। हमर भाय बहिन, जँ अहूँ आजुक दिन धरि कलीसियामे रहलाक बादो परमेश्वरक संगे जँ चलनाइ आरंभ नहि कयलहुँ हँ, तऽ आजुएक दिन अहाँक जिनगीक लेल बड्ड महान अवसर अछि कि अहाँ परमेश्वरक संगे चलनाइ आरंभ कऽ दियौक। प्रभु यीशु मसीह एहि बातक आह्वान अहाँसँ करैत छथि। स्वयं मूसा अपन मृत्युके विषयमे लिख रहल छथिन, मुदा एहि बातक अहाँ बुझि सकैत छी कि मूसाके आब आभास भऽ गेल रहनि कि हुनका आब जायके काल आबि गेल छनि, अर्थात एहि संसारसँ प्रभुके काज करलाक बाद अब हुनक विदागरीक अवसर आबि गेल छथिन। तैँ ओ एना कहियो कऽ अपन लोकसँ विदा रहल छथि आ एहि दृष्टिकोणमे, एहि परिप्रेक्ष्यमे मूसा एहि बातक टीकाकरण करैत कहैत छथिन कि जे केओ परमेश्वर छथि, अर्थात जे केओ परमेश्वरक नामसँ आगाँ आबैत छथि, हुनके लग अहाँ रहू, किएक तऽ संसारमे आओर केओ परमेश्वर नहि थिकाह। एहिठाम मूसा कहैत छथि कि हमरा सब अपना अपना मनसँ तरह तरहके परमेश्वर बना लैत छी, किएक तऽ ई बात हमरा सभक ज्ञानक अनुसार होइत अछि, मुदा ई बात नीक नहि थिक। आब अहाँ एहि बातक बुझियौ कि मूसा अपना विषयमे स्वयं एहि बातक कहैत छथिन कि हम किछु नहि छी, किएक तऽ जे किछु हम छी ओ परमेश्वरक आशीषक कारणे छी। भऽ सकैछ जे यहोशूक कालमे जे बात भेलैक कि ओ मूसाके तऽ नहि कहलखिन कि अहाँ हमरा अपना जगहपर राखू, मुदा परमेश्वर स्वयं हुनका एहि बातक कहलखिन आ ओ बात मूसाके मृत्युक बात होइत अछि, तकरा हमरा लोकनि आगूके अध्ययनमे देखब। अब पुनः मूसा मोआबक देशके अरावासँ नबो पहाड़क ऊपर जे पिसागाक एकटा चोटी और यरीहोक सन्मुखमे अछि चढ़ि गेलाह और प्रभु हुनका ओहिठामसँ ओहि सभटा बातक देखाबैत छथि जे गिलाद नामक सम्पूर्ण देशमे अछि। आ एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे नप्तालीक सम्पूर्ण देश, एप्रेमक और मनस्सेक देश और पश्चिममे समुद्र धरि जे यहूदाक सम्पूर्ण देश, दक्षिण देश आर धरतीक एहिठाम जतेक नीक भाग छैक ओहि सभटाके जे एहिठाम देखावल गेल अछि हमरा लोकनि देख सकैत छी। यरीहो नामक खजूर बालाक तराई ई सब एहिठाम देखावल गेल अछि। आ तहन प्रभु हुनकासँ कहलनि, जाहि देशक विषयमे हम अब्राहम, इसहाक और याकूबक संगे शपथ खा कऽ बाजने छलहुँ हेँ जे हम अहाँक दऽ देब, अहाँक वंशजक दऽ देब, ई देश वएह थिक। हम अहाँ तकरा साक्षात देखा रहलहुँ हेँ, अहाँ तकरा साक्षात देख लियौक। तकरा साक्षात देखलाक बाद अहाँ नदीक ओहि पार नहि जा सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वरक आज्ञाक अहाँ अवज्ञा कयने छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे मूसाक बड्ड इच्छा रहनि कि एतेक पैघ मण्डलीके जे हम यरदन नहि पार करा सकलहुँ हेँ, किएक तऽ हमरो मोनमे यरदन पार करबाके पूर्ण इच्छा रहैक, मुदा हम देखैत छी जे हम यरदन नहि पार करब। एहि बातक दुःख मूसाक रहनि। मुदा हमरा सभक हृदयमे की अछि, हमरा सभक मनोमे की अछि, ई सभटा बात प्रभु जानैत छथि। तहन प्रभुक कहलाक अनुसार हुनक दास मूसा ओते मोआबक देशमे मरि गेलाह आर ओ हुनका मोआबक देशमे जे जगह रहैक सन्मुखमे एकटा तराईमे माठ देवल गेलनि और आजुक दिन धरि एहि बातक केओ नहि जानैत छथि जे मूसाक कब्बर कतऽ छनि। हमर भाय बहिन, ई एकटा बड गुप्त बात पवित्र पोथी में बतायल गेल छैक। एहि विषय में विद्वानक के मत तरह तरह के अछि। बहुत विद्वान सब कहैत छथि कि मूसा के पिता परमेश्वर जिन्दे एहि संसार से उठा कऽ सशरीर लऽ गेल छलखिन, मुदा एहि बातक प्रमाणित करबाक लेल केओ आगाँ नहि आबैत छथि। मुदा बहुत विद्वान कहैत छथि कि मूसा के प्रभु ओहिठाम से कतहु दोसर ठाम लऽ गेलाह। मुदा ई सबटा बात अहाँ बाजि सकैत छी कि विद्वानक अपन अपन मत अछि। तहन विद्वानक मतक दिस नहि, परमेश्वरक वचन की कहैत अछि तकरा दिस हमरा लोकनि ध्यान देब। एहिठाम परमेश्वरक वचन कहैत अछि कि मूसाक कब्बर कतऽ अछि, आजुक दिन धरि एहि बातक केओ नहि जानैत छथि। जँ पवित्र पोथी के दोसर प्रभागक दिस अहाँ देखैत छी, जहन प्रभु यीशु मसीह प्रार्थनाक लेल ओहि पहाड़ पर गेल छलाह, तहन ओहिठाम मूसाके देखायल गेल छैक एलियाक संगे। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मूसाक मृत्युके बाद प्रभु यीशु मसीह ओहि देशमे लऽ जाइत छथि जाहि देशमे हुनका जयबाके बड्ड हार्दिक इच्छा रहनि। हमर भाय बहिन, परमेश्वर अपन काज अपन योजनाक अनुसार करैत छथि, हमरा अनुसार नहि। भऽ सकैछ कि एहन कोनो घटना, एहन कोनो क्रियाक्रम अहाँक जिनगीमे भऽ गेल अछि जे अहाँक मतानुसार ठीक नहि अछि, मुदा जँ ओ काज प्रभुक दृष्टिमे नीक अछि तऽ ई काज जरूर अहाँक जिनगीमे भऽ जायत। तहन तकरा लेल चिन्ता नहि करब, मुदा विश्वासमे बनल रहब आ प्रभुसँ आराधना आ प्रार्थना करैत रहब। मान लियौ कोनो कारणे जँ ओहि घटनासँ अहाँके दुःख भऽ गेल तऽ प्रभुके कहियौ, हे प्रभु, दुःख देबाक लेल हम अहाँके धन्यवाद दैत छी। ई बजैमे कनिक तकलीफ तऽ जरूर होइत, किएक तऽ ई बात बड कठोर हृदयसँ अहाँ बाजि सकैत छी, मुदा परमेश्वरक ई आज्ञा अछि। विद्वान सब कहैत छथि कि जे केओ अपन दुःखक कालमे परमेश्वरके धन्यवाद दैत छथि कि हे प्रभु, दुःख देबाक लेल हम अहाँके धन्यवाद दैत छी, ई एकटा महान गप थिक। तकरासँ अहाँ महान आत्मिक बातक सीख सकैत छी जे अहाँक जिनगीक अनुभूतिसँ आगाक जीवनमे पता लागत। एहिठाम हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके ओहि बातक स्मरण करैत छी जाहि बातक प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल पवित्र पोथीमे बतौने छथि। हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके शरीर ओहि पहाड़ पर परिवर्तित होइत छनि, अर्थात ओहि पहाड़ पर जतऽ ओ प्रार्थना करबाक लेल गेल छलाह आ अपन शिष्य सबके कहलनि कि अहाँ सब सुतब नहि, अहाँ सब जागले रहब। मुदा हुनका सबके नीन पड़ि गेलनि आ प्रभु यीशु मसीह प्रार्थना करबाक लेल ओहिठामसँ कनिक दूर चलि गेलाह। मुदा जहन शिष्य सभक नींद खुललनि तऽ ओ देखैत छथि कि प्रभु यीशु मसीहके शरीर परिवर्तित भऽ गेल छनि। एहिठाम एहि पहाड़ पर हमरा सब मूसाके देखैत छी आ एलियाके सेहो देखैत छियनि। हमर भाई बहिन, देखियौ प्रभु कोना कऽ मूसाके ओहि मनसाके पूरा कऽ देलनि। एहि तरह अहूँके मनसाके परमेश्वर पूरा करताह, एहिमे संदेह नहि थिक। जे बात आजुक दिन अहाँसँ हम बाजि रहल छी ओ कथा इएह थिक कि प्रतिबद्धताके कारणे अहाँ परमेश्वरके नहि छोड़ब। भऽ सकैछ कि संसार अहाँके बड्ड दुख देत, भऽ सकैए कि अपने भाय बंधु अहाँके खूब दुख देत, जिनका संगे अहाँ काज करैत छी भऽ सकैए वो अहाँके खूब दुख देताह, मुदा परमेश्वरसँ अहाँ अलग नहि होयब। एहि बातके प्रतिबद्धता जँ अहाँके मोनमे अछि तहने अहाँ परमेश्वरक संगे खूब नीकसँ अपन जिंदगीके बिता सकैत छी। मूसा अपन मृत्युके कालमे 120 बरख धरि छलाह, अर्थात मूसाक जिंदगी कुल मिला कऽ 120 बरख रहनि। एहि बातक सेहो एहि पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। तहन एहि पदक देखियौ, मूसा अपन मृत्युके कालमे 120 बरखके छलाह, मुदा नहि तऽ हुनका आँखि खराब भेल रहनि आ नहि तऽ हुनक पुरुषार्थ सेहो कम भेल रहनि। इसराइली मुआबक अरावामे मूसाक लेल 30 रोज धरि खूब कानैत रहलाह आ तहन मूसाक लेल ओ सब विलाप करलाक बाद ओहिठामसँ पड़ैलाह। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मूसाके मृत्युके बाद हुनक लोक सब अर्थात इसराइली सब मूसाके मृत्युक लेल दुख मनाबैत छथि कि हुनक मृत्यु भऽ गेलनि, किएक तऽ आजुक दिन धरि एहि संसारमे कोनो एहन अगुआ मूसाक जकाँ नहि भेल अछि। एहि विषयमे इतिहासकार सब सेहो कहैत छथि कि आजू तकमे हमरा लोकनि जे इतिहासक दर्शनक विद्यार्थी छी, अहाँ एहि बातक पढ़ने होबै कि आजुक दिन धरि एहि संसारमे मूसाक जकाँ कोनो नीक अगुआ नहि भेलिक। मुदा हुनक पुरुषार्थ सेहो कम नहि भेल रहनि। एहि बातसँ एकटा बात स्पष्ट होइत अछि कि परमेश्वर हुनका संगे रहनि आ हुनका कोनो बातक कमजोरी नहि देने रहनि। हमर भाई बहिन, मूसाक कब्रोक विषयमे लोकसभ तरह तरहक कथा कहैत छथिन, मुदा जे हुएक, आजुक दिन धरि केओ हुनक कब्बरके नहि खोदि सकलखिन। बहुत विद्वान सब, बहुत इतिहासकार सब, बहुत वैज्ञानिक सब एहि बातक खोज कयलाह, मुदा आजुक दिन धरि मूसाक कब्बर किनको नहि भेटलनि अछि। तहन अहाँ एहि बातक बुझि सकैत छी कि परमेश्वरक वचनमे जे किछु लिखल अछि ओ 100% सत्य थिक। अर्थात मूसाक प्रभु ओहि बातक बता रहल छथि जे आजुक दिन धरि भेनाइ बड़ जरूरी रहैक। तहन अहाँ बुझि सकलहुँ हँ कि मूसा महान व्यक्तित्व छलाह, एहिमे कोनो शक नहि, मुदा ओ अपन महानताके परमेश्वरक सानिध्यमे आनि कऽ उपस्थित कयलथि आ सिद्ध सेहो कयलथि। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभु यीशु मसीह नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।